झपियौ। हाँ, लगा तऽ हम उघारू। तकियो तऽ बाबा। उघारू, रुकि जाउ, फोटो लिअ। छोड़। उघारू, दहिना हाथे। तनी भी दे। दहिना हाथे उठा दियौ हिनका। किसी ने लेबै। तीन गो अछि ने, तीन गो अछि ने, ने दियौ, दऽ दियौ। तीन गो छै, रहऽ दियौ ने, ठीक छै। वएह साड़ी उघारै छै, पानि नहि पड़ै छै। तीन गो छै तऽ तीन बेर दऽ देथिन, भऽ गेलै। ओकरे उघार तऽ देल जाइ छै। इहो छै ने, इहो छै। ई दोसर काम ताकत दऽ। छै। हँ हयौ सरकार, तीन गो छै, तीन बेर दऽ ने। भऽ गेलै। तीन गो साड़ी घोघट में नहि पड़ै छै, एगो साड़ी घोघट में दऽ दै छै। एते साड़ी के होइ छै, पंडित जी बुझलियै ने? तनी हमर फोटो एक बेर घिचा लिअ। दऽ के ताकत। ई दियौ, उठा कऽ दियौ। ताकियो तऽ, ताकियो लियौ। देखियौ, फोटो घिचा लिअ। दऽ के ताकियो, दऽ के। हँ, फोटो घिचऽ ने पहिले हो हिनका। बुझलियै ने? आबै छै तीन गो साड़ी, कोनो दोसर। आब दऽ के ताकब, दऽ के ताकब। दियौ। आ भेल। हाँ, चुनरी से भेल। तीन गो। पूरा खोलू, भेल। नहि होइ छै, एगो घोघट पड़ै छै लगा। कोनो दोसर चीज के लिए होते हैं। हाँ, वह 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 होइ छै। देखियौ ने कनि, देखियौ ने। अगर जानकार नहीं थे तो सरकार, हाँ, बैसू। अहूँ सब बियाह के लिए सब करै छै। एक बेर गोल साड़ी से घोघट पड़ै छै, ताहि घीचै, लड़का दाएँ हाथ घीचै खोलतै छै ना, दाएँ खोलऽ। आ ई झाँपै छथिन, हाथ खोलऽ, लड़का उघारै एना छै। कऽ कऽ। कनि पकड़ि के। तीन तीन गो साड़ी जाके घोघट पड़ै छै, कहीं के सुनलियै नहि तऽ जे रहतै सब पड़ि जेतै लड़का। राखऽ। दियौ। छोटो साड़ी घिचै छै, धोती घिचै, सब घिचै छै। जब कली साला साड़ी जो लाया, जब ना कली साला समझी के। अरे, ताकब तऽ ओला हाथ में दऽ के ताकब तऽ लिया। ओकरा, हुनका हाथ में दऽ के ताकब। दियौ हाथ में, सब खोलि जाइ छै। ताकियो, ताकियो तऽ बाबा इन्ने। दऽ देलियै। लाउ, फोटो खींच। ताकियो तऽ। हाँ, हाथ में खा जाइ। आप लोग डाल। हाँ यौ, ये छै हाथ, दियौ ने हाथ में, हम खोलि। ई तीनू नहि पड़ै छै। हाँ, सुनलियै ने? सबके बियाह, हमहूँ बियाह केलियै। अपन फोटो बनेतै ने वीडियो वाला। आइए बियाह हम केलियै, बेटी बियाह केलियै, धियो केलियै, बेटा बियाह केलियै। ये तऽ अहीं ने बुझबै आब की चढ़ेबै पुतहु के, से तऽ अहाँ ने बुझबै। पंडित जी कहता। फोटो लऽ ले एगो, हुए छै कात ले हो, एकरो फोटो वीडियो बना ले।